हेलो हाय सलाम नमस्ते गुड आफ्टरनून फ्रेंड्स। अखन अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन और सब दिन जकाँ आइयो अपन टेलीविजन के सेट पर कार्यक्रम एफएक्ट कॉलक उपस्थित भऽ चुकल छी। हम एहि सबक कार्यक्रम सहयात्री यानी होस्ट एंड दोस्त पुष्पा और तहिना हमरा आइयो के दिन यानी टेक्निकल ईयर से सेहो उपस्थित छथि मित्र साथ देबऽ के लेल, यानी 4 से 5 बजे धरि अहाँ सबके साथ रहत और हमरो साथ में रहथिन यानी दिलीप जी। और जरूर साथी आइ रहल अछि कार्यक्रम में सैटरडे दिन यानी शनि दिन, और शनि दिन के थीम सेगमेंट की रहै छै कार्यक्रम में से अपने सबके जानकारी करेबे टा करब, लेकिन ई कार्यक्रम अहाँ सब सप्ताह में कते दिन देखी तऽ आबि रहल छै से जानकारी करा दी पहिने। जे साथी सब पहिल बेर कार्यक्रम देख रहल छी हुनका सबके लेल आ ज्यादा करके, किया तऽ पुरान साथी सबके तऽ मालूमे हेतै जे कार्यक्रम अहाँ सब देख सकै छी सप्ताह में 3 दिन यानी शुक्र शनि रवि के 4 से 5 बजे धरि आ देखै छी कार्यक्रम। ताहिमे कहबै तऽ अहाँ सबके 4टा भाषाके गीत सङ्गीत सब हमसब प्ले करै छी और 4टा भाषाके गीत सङ्गीतमे कहबै तऽ हिंदी, मैथिली, नेपाली और पंजाबी, ई 4टा भाषाके गीत सङ्गीत अहाँ सबके लेल रखै छी। आ लेकिन संडे दिन यानी रवि दिन के अपने सब देख सकै छी अपन फरमाइशके गीत सङ्गीत सब, आ यानी एकदमसँ अपन फरमाइशके गीत सङ्गीत सब अहाँ सब प्ले करवा सकै छी कार्यक्रम मार्फत। लेकिन ताहिके लेल केना के फरमाइश करवाबै और केना के बातचीत करबै कार्यक्रममे, ताहिके लेल हमरा सबके स्टूडियोके नंबर देल गेल अछि अहाँ सबके लेल, यानी नंबर रहल अछि हमरा सबके 98 0 78 47 3 37। तऽ एहि नंबर पर अहाँ सब कॉल कऽ सकै छी। तहिना 0 41 5 3 601 पर सेहो फोन कऽ सकै छी। तऽ जरूर कार्यक्रममे जँ अहाँ सब फोन करय चाहै छी, बातचीत करय चाहै छी कार्यक्रममे, तऽ हमरा सबके कॉल करके बातचीत कऽ सकै छी। आओर एकटा बात अहाँ सबके शुरुएमे जानकारी करा दी जे अहाँ सब फोन करब तऽ टीवी के वॉल्यूम जखन फोन लागि जाय तखन बात होय, तखन टीवी के वॉल्यूम कम कऽ देल जेतै, किया तऽ अहाँ सबसँ बात करैमे कनिक डिस्टर्ब भऽ जाइत रहै छै ने आवाज टकरेलाके कारणसँ। तऽ ई छोट रिक्वेस्ट हमर। आओर ताहिके बाद कहबै तऽ आइयोके दिन हमसब गीत सङ्गीत प्ले करबे टा करब, जे गीत सङ्गीत सब लऽ के आयल छी अहाँ सबके लेल बहुत नीक 4टा भाषाके गीत सङ्गीत सब। आओर एकटा बात जे आइ शनि दिन रहल अछि यानी सब कोइके छुट्टीके दिन रहै छै ओनाहितो, तऽ आइ शायरी चुटकिला गीत सङ्गीत अपने सब की सुना रहल छी ओ तऽ फोन एलाके बाद पता चलतै। आ लेकिन कोनो ने कोनो एहि 3टा मे से किछु ने किछु अपने सबके आइ सुनाबे पड़ै छै। तऽ जरूर अपने सब रेडी भऽ चुकल छी तऽ हमरा सबके फोन करबे टा करी, लेकिन अखन कार्यक्रमके शुरुआतमे गीत प्ले हैत आ ओहि गीतके बाद अपने सबके लेल गीत सङ्गीत एकदम नीक नीक लऽ के आयल अछि। गीत सङ्गीत रखबे टा करब जे 4टा भाषाके गीत सङ्गीत प्ले होइत अहाँ सबके लेल, यानी सब कभी तऽ मिक्स मजा रहल अछि कार्यक्रम, यानी हिंदी, नेपाली, कभी तऽ पंजाबी और अपना सबके मैथिली सेहो, 4टा भाषाके मिक्स रहै छै। तऽ ओनाहितो कहै छी ने मिक्स सब किछु रहै छै ने तऽ कनिका बेसिए मस्ती आओर कनिका बेसी मजा अबै छै। तऽ जरूर अहाँ सब मिक्सअप प्रोग्राम रहल अछि अहाँ सबके लेल एफएक्ट कॉल। आओर वास्तवमे कहबै तऽ अहाँ सबके फ्रेंड कॉल ई खासमे कहबै तऽ फ्रेंड सबके लेल ही कार्यक्रम रहल छै, यानी अहाँ सब कॉल पर बातचीत कऽ सकै छी, कार्यक्रम कॉलिंग रहल अछि। तऽ जरूर अपने सब टी वी ऑन कऽ चुकल छी, अपन टेलीविजन देख रहल छी तऽ हमरा सबके फोन करबे करब, नंबर स्क्रीन पर सेहो अहाँ सब देखैत हेबै, ओहि नंबरमे कॉल कऽ सकै छी। तऽ अखन अहाँ सबके लऽ चलै छी कार्यक्रमके फर्स्ट शुरुआत अहाँके देखियौ आब कोन गीत अहाँ सबके लेल प्ले होबे जा रहल अछि। तऽ जरूर अहाँ सब गीतमे एन्जॉय करू, तकर बाद हमरा सबके नंबर ट्राई करैत रहू 98 0 78 47 3 37 पर। ओके ब्यूटीफुल हिंदी सॉन्ग के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम एफएक्ट कॉल में। और साथ ही कार्यक्रम एफएक्ट कॉल में अहाँ सब कॉल करके हमरा सबसे बातचीत कर सकै छी और गीत संगीत संगे अपना साथी संगी सबके सेहो डेडिकेट कर सकै छी। और कहबै तऽ जहाँ छी अहाँ सब तहिए सबटा साथी संगी सबके याद सेहो कर सकै छी। आ ओनाहितो साथी सबके बेसी मतलब याद करै छी ने तऽ साथी सब बेसी खुश होइ छै कि, और गीत संगीत भी डेडिकेट कर सकै छी। ताहिके लेल अहाँ सबके कॉल करय पड़त, जे हमरा सबके नंबर रहल अछि 98 0 78 47 3 37 पर कॉल करके बातचीत कर सकै छी कार्यक्रम एफएक्ट कॉल में। और 4टा भाषा के गीत संगीत सब अहाँ सबके लेल लऽ के आयल छी, लेकिन अहाँ सब अपन फरमाइश के गीत संगीत सब देख सकै छी काल्हि संडे के। अखन हमरा सबके कोनो साथी छथि फोन लाइन पर, चलि हिनका स्वागत करै छी। हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, कहाँ से बाजि रहल छी अपने? हमे रमेश कुमार साह कतार से बाजि रहल छी। ओके कतार से, नाम की कहलियै? रमेश कुमार साह। रमेश कुमार साह। ओके रमेश जी, की छै अपने के हाल खबर? एकदम ठीक छै। आ कतार में कतेक गर्मी छै? आँय? कतार में अखन कतेक गर्मी कतेक छै उम्हर? गर्मी तऽ बहुत यऽ, लेकिन की करब, गर्मी मे काम करे लए पड़ै छै इतना। उम्हर कहबै तऽ गर्मी छै। अभी और तऽ जनक तैयो कमती छै, अभी अभी कम छै तैयो। ओके, चलू, जनकपुरमे ओना गर्मी आबि चुकल छै आब। आ की करबै, मौसम चेंज छै, प्राकृतिक चेंज भऽ रहल छै ने, मतलब आब होइते रहै छै, तऽ हूँ। ई तऽ कनिक ने कनिक भोगी पड़ै छै। आ लेकिन ई कहू जे हँ। कार्यक्रममे गीत संगीत तऽ प्ले होबे टा करतै, लेकिन अहाँ कार्यक्रममे आइ की सुना हँ। रहल छी गीत संगीत शायरी मध्ये अपने? हमरा तऽ किछो नहि यऽ, लेकिन प्रयास सुना प्रयास देबै। करियौ ने, शायरी, चुटकिला, गीत, ई तीन टा मे से तऽ किछु ने किछु तऽ अभी हैत ने। कनिटा शायरी के सुना दै छियै। ठीक छै, हैत तऽ सुना दियौ। दुःखै दुःखको जीवन मेरो, दुःखै दुःखको जीवन मेरो, सुख भन्ने थाहा छैन, जलछ मृत्यु तर्किन्छ मन, जलछ मृत्यु तर्किन्छ मन, आफ्नो भन्ने कोही छैन। चलू, अहाँके शायरी कनिका दर्दनाक शायरी छलै, लेकिन एना नहि होइ छै। ओना सब कोइ अपन होबे टा करै छै नहि अपन। आ कभी तऽ अहाँ अगर दोसरके अपन मानबी तऽ ओ दोसरो अपन मानै छै। कनि कतारके गर्मीके वजहसँ सुना देबै की। अच्छा, गर्मी के वजह से सुना देलियै। आ चलू, अपने कहियौ जे गीत प्ले हेतै, लेकिन नेपालमे अहाँके घर कतऽ भेलै से कहि दियौ। नेपालमे हमर घर भए गेल सप्तरी, बरमजिया। अच्छा, बड़मजिया भऽ गेल बरमजिया अपनेके से घर। पूर्व, हँ हँ। पूर्व मलकोल पड़ै छै, कंचनपुर नगरपालिका पड़ै छै, चौक बरमजिया पड़ै छै। ओके, आब कहू जे गीत प्ले हेतै कार्यक्रम से ओहिमे किनका सबके याद कर रहल छी अपने? सबसँ पहिले अहाँके। धन्यवाद। तकर बाद जते अपन टीवी कार्यक्रम सुनै वाला छै सभे आदमी के। लेकिन एगो गप छै, एगो गप कहै चाहै छी हमे। जी जी जी, कहि सकै छी। ई सब ई लाइव, मतलब डायरेक्ट लाइव नहि छै की? अखन डायरेक्ट लाइव नहि, लेकिन फेसबुक लाइव भऽ रहल छै अपने सबके। आ डायरेक्ट लाइव अखन नहि भऽ रहल फेसबुक छै। लाइव मे तऽ बेसी नहि सुनाबै, 2 2 मिनट 3 मिनट तऽ मात्रे रहै छै, तऽ हमसब तऽ एना आ कनि चलू, हमसब सकभर प्रयास करै छी पूरा यूट्यूबो मे कार्यक्रम अहाँ सबके देखाबी लाइव मे। आ जरूर अपने सबके ई सुझाव छै। यूट्यूब मे कनि जल्दी, यूट्यूब मे कनि जल्दी हालतै तऽ हमरा सब देखै लए मिलतियै, सुनै लए मिलतियै। ठीक छै, यूट्यूबमे तऽ रहबे टा करै छै, यूट्यूबमे अपडेट जाइ छै कार्यक्रमके। तऽ चलू, एहि बात लेकिन हमसब लेट से ध्यान हालत जाइ छै। हूँ हूँ। ओके, अपनेके आब छुटे चाहब अपने से। बाय, फोन करैके लेल thanks अपनेके। आर साथ ही हमसब कॉल करय चाहै छी तऽ कऽ सकै छी। आ ओना कहबै तऽ कार्यक्रम यूट्यूबमे सेहो देख सकै छी अहाँसब। आ जे आइके कार्यक्रम रहै छै, यानि बिहान भेले अहाँसब कार्यक्रम देख सकै छी, वएह कार्यक्रम फेरसँ। तऽ जरूर अहाँसब आइके कार्यक्रममे अखर अगर सहभागी भऽ सकै छी आओर होबे चाहै छी तऽ अहाँसब कॉल करी। अखन फेरसँ कोनो साथी छथि हमरा सबके फोन लाइन पर, चलि हिनका स्वागत करै छी। हेलो हेलो। जी नमस्ते। जी नमस्ते। जी, कहाँ से बाजि रहल छी अपने? जी, हम मलेशिया से। ओके, मलेशिया से। अपने के शुभ नाम की भेलै? सूरज कुमार यादव। सूरज कुमार कहलियै? हाँ, जी जी। ओके सूरज जी, की छै अपने के हाल खबर? बहुत ठीक है। की सब भऽ रहल छै तऽ अखन मलेशिया मे? मलेशिया मे काफी गर्मी गर्मी रहै छै कि नहि रहै छै? नहीं थे अभी घर में, अभी अखन ठीके अभी ठीके मौसम छै। रहे। आ चलू, ओना मलेशिया के लेकिन काठमांडू के मौसम कहबी तऽ ओहने ओहने रहै, ज्यादा गर्मी भेला के बाद पानी पड़े के सम्भावना बेसी रहै छै उम्हरो नहि? जी। ओके सूरज जी, कार्यक्रम में आइ ओना कभी तऽ शायरी, गीत, हमरा सबके चुटकिला, ई तीन टा मे से अपने की सुना रहल छियै? जी, गीत। ओके, ठीक छै, गीते गाबि दियौ। कोन गीत सुना रहल छी तऽ? कौन कौन गीत गाबे के छै? मैथिली? मैथिली, ताहिके बाद अहाँ हिन्दी, पंजाबी, नेपाली, ई चारू टा मे से जे भी गा सकै छी। ए, मैथिली मैथिली। ठीक छै, तऽ मैथिलीए गा दियौ। जी, पहले हमरे गाबे पड़तै की? हँ, आइ अहाँ सबके सुनबे पड़तै आओर अपन फरमाइश के गीत बिहान देख सकै छी कार्यक्रमसँ। हाँ जी। याद नहि अबैया की? याद तो नहीं आवे, कोन गीत गाओ नहीं गाओ। बहुते गीत छै ने अहाँके जे फेवरेट होइत, जे हर मतलब हरदम आदमी होइ है ने गुनगुनबैत रहै छै, तेहन टाइपके कोनो सॉन्ग है, दू लाइन गुनगुना सकै छी। आ नहि तऽ शायरी है तऽ शायरी सेहो कहि सकै छी। गीते गाबै। ठीक छै, गा दियौ तब। दिल में बस लो आहा धड़कन बसा लिया। भऽ गेलै? और अगाड़ि नहि भऽ गेल। अगाड़ि नहि अबियै कि नहि गाबे चाहै छियै? बेसी एबो नहि करैया। ओके ठीक छै सूरज जी, आब कहू जे गीत बजतै यानी प्ले गीत होतै ताहिमे किनका सबके याद करल छै अपने? जी सबसे पहिने अहाँके धन्यवाद जी। और मेरे सैमसंग कंपनी में काम करे वाले सब साथी के और नेपाल में हमरा चिने वाला नहीं चिने वाला संपूर्ण साथी सब में। ओके बबाई सूरज जी, फोन के लगे के लेल अपने के बहुत बहुत धन्यवाद। और साथ ही हम सब आब चलै छी गीत संगीत देश गीत संगीत के ओना पे भऽ चुकल अछि। आ जरूर किया तऽ कार्यक्रम के नामे छै अहाँके एफेक्ट कॉल और एंटरटेनमेंट अहाँ सबके नहि कराबी नहि भऽ सके, तऽ चली गीत संगीत देश चलै छै, तकर बाद फेर से बातचीत के क्रम जारी रहतै। ओके चलू, बहुत ही नीक गीत के बाद कनिक मूड फ्रेश अहाँ सबके भऽ गेल होइत। कनिका गीत एनर्जेटिक टाइप के छलैया और जोबन पे डाले पता नहीं क्या क्या पिया। और तकर बाद अहाँ सबके चलू फेर से स्वागत अछि और जरूर एहने गीत संगीत से अहाँ सबके लेल लऽ के आयल छी। आब ओना बेर भऽ चुकल अछि, अखन कहबै तऽ नेपाली मैथिली पंजाबी हमरा सबके बाँकी रहल अछि। 3टा गीत में आइ कोन कोन गीत सुनैके अहाँ सबके मौका भेटत से कार्यक्रम देखला के बादे पता चलतै। तऽ जरूर अहाँ सब कॉल कर सकै छी हमरा सबके 98 0 78 47 337 पर कॉल और तहिना 0 41 5 30 601 पर सेहो कॉल कर सकै छी और बातचीत कर सकै छी। देश विदेश कतौ से फोन कर सकै छी। आ कार्यक्रम अहाँ सबके ओना अहाँ सब यूट्यूब के मार्फत से सेहो देख सकै छी और फेसबुक लाइव से सेहो कार्यक्रम देख रहल छी अखन। हाँ तऽ चलू अपने सब कॉल करे चाहै छी तऽ कर सकै छी। आ लेकिन आइ कॉल करै छी तऽ शायरी चुटकिला गीत संगीत पक्का लऽ के आबी, आ किया तऽ हमसब बातचीत करब, लेकिन अहाँ सब अपना साथी संगी सबके कमती में एक हफ्ता में किछु ने किछु सुनाबे के मतलब अहाँ सबके चांस भेटैया, तऽ एकदम से अपना साथी सबके लेल स्पेशली सुना सकै छी। या जोक सुनबे के तऽ जोक सुना सकै छी, लेकिन एकदम एहन नीक जोक मात्रे कही ओहन कभी तऽ एहन जोक नहि करबै जे ककरो दुख लागि जाय। आ जोको कहि सकै छी, शायरियो कहि सकै छी और तकर बाद अहाँ सबके गीत संगीत अगर गाबे अबैया तऽ सेहो गा सकै छी। ई नहि कहै छी जे हम अहाँ सब जे सिंगर छी से मात्रे गीत गाबि सकै छी, केओ भी गीत गाबि सकै छी। आ ओना कभी तऽ कतेक आदमी बाथरूम सिंगर सेहो रहै छै। तऽ जरूर अखन हमरा सबके एहि बीच फोन पर कोनो साथी छथि फोन लाइन पर, चलि हिनका स्वागत करै छी। हेलो जी, नमस्ते। नमस्ते जी, कहाँ से अपने कतऽ से बाजि रहल छी अखन? थापा चौक से, घर में से। अच्छा, थापा चौक घर में से बाजि रहल छी। अपने के शुभ नाम की भेलै? हमर नाम सुजीत। ओके सुजीत जी, की छै अपने के हाल खबर? फिलहाल ठीक है, सोच रहल छी की होतै। की होतै? केकरा के मुँह कान फोड़े वाला छियै? ओ डिश वाला के। डिश वाला के मुँह कान फोड़बै केला? डिश वाला कथी बिगाड़ देलक अहाँके? टावर बहुत स्केच भाग रहल है, रेंज नहीं दऽ रहल है। अच्छा, रेंज नहीं, टावर बिगाड़ देलक, यानी टीवी के मतलब प्रॉब्लम छै, नहीं टीवी नहीं देखे आज ठीक से पीटे के कोनो जरूर नहीं छै। मुँह मतलब मुँह से समझायल जाय, समझा के बात करबै नहीं। नहीं समझली तऽ आ नहीं समझली तकर बाद के स्टेप जे होतै से करब। हाँ, लेकिन शुरू में समझा के प्यार से गप करे छै लोग। अकेला तऽ अहूँ सब पैसा प्यार से गप कर देली, समझबे नहीं करे। हाँ ओके चलू सुजीत जी, आप चलै छी जे गर्मी केहन बिता रहल छी तऽ अखन? गर्मी ये कुछ कहल नहीं जाए, सबके फेल कर देलकै, एसी उसी सबके फेल कर देलकै। हाँ, पढ़ाई लिखाई केहन चलि रहल छै? फिलहाल तो छुट्टी है। अच्छा, फिलहाल छुट्टी छै। ओना कोन लेवल में अपने पढ़ि रहल छी? सेकेंड लेवल में। सेकेंड लेवल में, ओके। कोन फैकल्टी के सेकेंड लेवल में पढ़ि रहल छी? कोन फैकल्टी के सेकेंड लेवल में छियै? हेलो सुजीत जी। हाँ चलू अपने ई कहू जे कार्यक्रम में की सुना रहल छी, फेर हमरा नहीं कहब जे हमरा नहीं कुछ कहबे, एकला तऽ सब दिन अहाँके इहे बात रहैया। नाम नहीं बुलाबै। अच्छा ठीक छै, कहि दियौ कथी कहि रहल छी। एगो चुटकुला सुना दै छी। ठीक छै, सुना दियौ। एगो सर रहे, एगो विद्यार्थी रहे। हाँ, एगो सर रहे एगो विद्यार्थी रहे। विद्यार्थी सर से सवाल केलकै, एक दिन में मुर्गी 2 गो अंडा देतै तऽ 7 दिन में कते देतै? सर कहलकै 14 गो। तो विद्यार्थी कहलकै नहीं, रॉन्ग है, गलती है। तो सर कहलकै कैला, कैला कि शनि के छुट्टी रही ना। ओ शनि के छुट्टी रही या मतलब ई क्वेश्चन नेपाल में मात्रे लागू भ सके, एकला तो इंडिया में रवि के छुट्टी रहे। ए जा मिल गेलिए। हो कि हम नेपाल के बात थी ना, तो नेपाल के सोचल, दोसर देश के सोचबे। हां ठीक छै, नेपाले में अपना सब त नेपाल के छी त नेपाले के सोचबे ने, आ नेपाले पर चुटकिलो बनेले छी। ओके आब कहू जे गीत प्ले होते तै में किनका सबके याद करल छी? चिन्हल नहीं चिन्हल सर के, आ नहीं चिन्ही तक तो बेस्ट हमर बेस्ट फ्रेंड अथी राजवेंद्र यादव के थापा चौक के। हां हां सबसे पहले वो करे केला कि बेचारा के एक्सीडेंट भ गेलै। ना हो चलो एक्सीडेंट भ, लेकिन वन चोट पटक त नहीं लागल छै ना? भीतर के चोट लागल, स्टील बॉडी है। अच्छा आ चलो उनका जल्दी निक भ जाए। और अहाँ के चिन्हे वाला नहीं चिन्हे वाला संपूर्ण गोटे के लेल गीत रखबे टा करब। सुजीत जी अहाँ के लेल ताहि के लेल बहुत बहुत धन्यवाद। गाना कौन बजाबै? गाना गाना मैथिली बजते अखन, आब देखियो कौन गीत प्ले हो रहल। त नीमन बजा देल के हमर दिल के पसंद आवे। ओके चलो अहाँ के दिल के दिमाग के दुनू के पसंद आते। ओके आ साथियों सबके। हाँ साथियों सबके। अच्छा ठीक है, ठीक है, बाय। चलो सुजीत जी अच्छा थापा सब छै और चलो बहुत नीक छै, बहुत फनी टाइप से बात करके गेल। और हम सब बातचीत करे चाहे छी कार्यक्रम में नहीं थी तो कर सकै छी। एहि बीच हमरा से कोनो साथी बातचीत करे के क्रम में छै, चल इनका संग बातचीत करै छी। हेलो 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 जी नमस्ते। जी नमस्ते जी, अपने कतऽ से बाजि रहल छी? जी सरलाही बेलबास से। सरलाही बेलबास से बाजि रहल छी। अपने के सब नाम के भेलै? मनोज महतो। ओके मनोज जी प्लीज अपने टीवी के वॉल्यूम कम कर लिए हेते। ठीक है ठीक है। हो गेलै, वॉल्यूम कम हो गेलै। ओके मनोज जी आपने लाउड स्पीकर खोल के बात कर रहल छी मोबाइल में? जी ना जी ना। अच्छा ठीक छै, कहू जे अपने के बेलबास के उम्हर के हाल खबर की छै और केहन छै मौसम, केहन छै ओनी के? ए सब ठीक है, अभी गर्मी बहुत हो रहल है। अब गर्मी तो कहबी तो गर्मी तो भइए रहल, ई सब तरह के मौसम एनाहिते छै। अखन गर्मी ज्यादा मतलब बढ़ि रहल छै, अपन गर्मी अखन रूप अपन देखा रहल छै। और अभी तो इलेक्ट्रिकल सामान के पंखा के कूलर के मतलब एसी के ई सब के बिक्री बढ़ल छै ना एही मौसम में छै कि तब कहे कि सीजन के कमाई होइ छै सब कोई के। हाँ हाँ हाँ। चलो गीत संगीत और सारी चुटकीला कार्यक्रम में राखे पड़े छै, लेकिन ओना सही रहल अछि। अपने की सुना रहल छी साथी सबके लेल? हमरा सुनाबे किछो सुनाबे, हम विदेश में रहली कि अहाँ के यूट्यूब पे सब दिन ई देखित रहल, हम कहली केना कोनो लगी छै कि केना के झूठो के कहै छै, घरे आयल छी तऽ उहे देखली तऽ लगैली तऽ लाग गेलक। अच्छा नहीं अहाँ के की लगे छलै झूठो के कार्यक्रम चले है कि झूठो के फोन लगे? ना ना वन बात नहीं, हम कहले अब लेकिन झूठो के लगी छै कि केना अभी लगैली तऽ लाग गेलक। नहीं अहाँ के नंबर कंफर्म नहीं छलै कि ई फोन वास्तव में मतलब कार्यक्रम के छै, लेकिन चलो अपने के फोन लागि गेल कार्यक्रम में। लेकिन अहाँ के कुछ सुनावे पड़त आइ, किया तऽ अहाँ के फोन लागि गेल से बड़का बात छै, ताहि के लेल अहाँ की सुनाबै छी कार्यक्रम पे? तऽ हमरा सुनावे कि सुनावे? अच्छा अपने के अभी तक लेके कहबे ना अहाँ जन्म से लेके अखन तक लेके फेवरेट गीत आगे कोनो है अहाँ अखन तक ले सबसे निमन लगी होत कोनो गीत? साउंड कम कर ना। हेलो बोलू ना। हाँ अहाँ के सबसे बढ़िया कोन गीत लगे से कहू ना हमरा। हमरा तो लगी है मैथिली मैथिली गाना, वो अभी नया निकलल हवे नतिया टूटल सैया खटिया पर। एक लाइन गाबि दियौ ना तऽ अहाँ अपन फेवरेट गीत। हमरा न अभी याद न आबे होते। अहाँ नहीं कुछ सुनाय बुझाइए, लेकिन अहाँ के साइड से अहाँ के बौआ शायद बाजि रहल है। चलो हम बौआ के म्यूजिक के सुनि लेली, लेकिन आब गीत बजतै ताहिमे किनका सबके याद कर रहल छी अहाँ? सबसे पहले तऽ अहाँ के धन्यवाद। हमरा न चिन्हे वाला न चिन्हे वाला सब एक गोटे के। ओके फोन करते के लेल धन्यवाद अपने के। आगामी दिन एनाहिते फोन करते रहब। चलै छी गीत संगीत दिशा, जे गीत संगीत के बेर भऽ चुकल अछि और जे गीत रहल अछि मैथिली भाषामे कहबै, ओना नेपाली भाषामे कहबै कि थारू भाषामे कहबै, आ चलू सबके सबके मिक्स बुझाइ छै, लेकिन अहाँ सब देखबै तऽ अपने पता चलि जेतै जे वास्तवमे भाषा कोन गीतके भाषाके गीत रहल अछि। तऽ लिअ, अहाँ सबके बीच पेश कर रहल छी गीत आ एन्जॉय करू अहाँ सब। अघि पहिल व्यावसायिक विश्राम के बाद पुनः स्वागत अछि अहाँ सबके कार्यक्रम एफेक्ट कॉल में। साथी कार्यक्रम एफेक्ट कॉल अहाँ सब साथ में छी और जरूर अपने सब कार्यक्रम देख रहल छी टीवी ऑन करके, तऽ हमरा सबके कॉल कर सकै छी, कार्यक्रम में बातचीत कर सकै छी। ओनाहितो आइ शनि दिन रहल छै, शनि दिन सब कोइ छुट्टी के टाइम में सब कोइ अहाँ सब रहबे करै छी, यानी घरे पे हैब, किया तऽ ओनाहितो गर्मी छै, ज्यादा घाम में सेहो नहि घूमे पबै छै, नहि पड़ै छै घूमे के लेल, किया तऽ घाम में घुमला से ज्यादा देखबै तऽ शाम टाइम में घूमि सकै छी, फेर धूप गेला के बाद। और गीत सङ्गीत जहाँ तक बात करी तऽ अहाँ सब गीत सङ्गीत सब एकदम यूनिक यूनिक गीत सङ्गीत सब अहाँ सब आइ देख रहल छी कार्यक्रम मार्फत। नीक लागल हैत तऽ जरूर अहाँ सब गीत सङ्गे सङ्गे अहूँ सब झूमल हैत। एहने गीत सङ्गीत सब हमसब लऽ के आयल छी और एहने गीत सङ्गीत अहाँ सबके लेल कार्यक्रम फेर कॉल में रखबे करब। हाँ, लेकिन अहाँ सब कॉल करके डेडिकेट करे चाहै छी गीत सङ्गीत सब अपना साथी सङ्गी सबके तऽ कर सकै छी, कार्यक्रम में गीत सङ्गीत डेडिकेट कर सकै छी अहाँ सब। और आब तऽ ओना पालो हमरा सबके नेपाली पंजाबी बाँकी रहल अछि, लेकिन एहि बीच कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए हिनका स्वागत करै छी। हेलो जी, हेलो हेलो, हजुर नमस्ते। प्रोग्राम सुरु भइसकेको छ, तपाईँको कल प्रोग्राममा लागिसकेको छ होइन? हजुर, कहाँबाट को बोल्दै हुनुहुन्छ? म तपाईँको राजबेन यादव। राघवेन यादव? हजुर हजुर, राजबेन यादव। ओके, कहाँदेखि बोल्दै हुनुहुन्छ हजुर? यो हाम्रो भयो तपाईँको थापाचोक। ए, थापाचोकबाट बोल्दै हुनुहुन्छ। अनि हजुरलाई मैथिली त आउँछ होला होइन? केमा के भनेर? होइन, हजुरलाई मैथिली बोल्न त आउँछ नि? मलाई बोल्न आउँदैन, म त बाहिर बसेको, भर्खर आएको छु यहाँ। ए, अनि बाहिर बसेपछि आफ्नो मदर टङ मतलब बिर्सिने यस्तो पनि हुन्छ? सानैदेखि बाहिर थिएँ कि, अहिले भर्खर आउँदैछु, त्यति मजाले बोल्न आउँदैन। अच्छा, त्यति राम्रोसँग बोल्न आउँदैन, ठिकै छ, केही छैन, मसँग नेपालीमै कुरा गर्न सक्नुहुन्छ। ओके, भन्नुहोस् के छ हालखबर तपाईँको? मेरो त एकदम ठिकै छ, तपाईँको सुनाउनुहोस्। मेरो पनि एकदम ठिक छ। अनि के गर्दै हुनुहुन्छ अहिले? यहाँ अहिले म बसी बसाइ छ, एउटा गेम खेलिरहेको छु मोबाइलमा, तपाईँसँग कुरा गरिरहेको छु। ओके, गेम खेल्दै अनि कार्यक्रममा पनि फोन लगाइसक्नु भएको छ। अब भन्नु, कार्यक्रम आज हामीलाई होइन चुटकिला गीत सङ्गीत र सायरी सुनाउन, मतलब हामीले तिनवटा अप्सन दिन्छौँ होइन, यो तिनवटाबाट कुनै सुनाउन सक्नुहुन्छ तपाईँले, के सुनाउनुहुन्छ हामीलाई आज? के सुनाउनु पर्ने अरे? गीत होइन, सायरी, चुटकिला, यो तिनटै सुनाउनु पर्दैन, कुनै एउटा सुनाउँदा हुन्छ। ए, कुनै एउटा सुनाउनु? हेलो हजुर। ओके, तपाईँ आफ्नो भाषामा होइन आफ्नो मुखबाट सुनाउनु होइन, किनभने आफ्नो भाषामा आफ्नो मुखबाट सुनाउने हो। अब युट्युबबाट रेडियोबाट त हामी सुनि नै राखेका हुन्छ नि त, नत्र यो गेम हामीले किन राख्नु? हुन्छ, म एकछिन सुनाउँछु ल, म सोच्दैछु, एकछिन सोच्न टाइम दिनु। ल ल, तपाईँलाई होइन 2 सेकेन्ड टाइम छ। अँ तपाईँ होइन आउँदैन भन्ने पास भन्नु सक्नुहुन्छ होइन? ल, गीत डेडिकेट गर्नुहोस् तपाईँलाई होइन, अब किनभने अरू साथीलाई पनि टाइम दिनुपर्छ नि त, अब यसरी सोच्नुहुन्छ भने त कहाँ हुन्छ? हजुर हजुर, त्यसो हो। त्यसो अब के गीततिर लागौ त? अब गीततिर डेडिकेट गर्नु ल। कसैलाई डेडिकेट गरेर म एक्लै सुन्न चाहन्छु। ल हस् है, तपाईँ एक्लै सुन्नुहोस् है, फोन गर्नुभयो त्यसको लागि धेरै धेरै धन्यवाद तपाईँलाई। ल, अब साथी गीत सङ्गीत देश चलै छी, गीत सङ्गीत के बेर बचेको त चले अपने सब एन्जॉय करै छौँ। लास्ट ब्रेक के बाद फिर से स्वागत कर रहल छी अहाँ सबके कार्यक्रम एफेक्ट कॉल में। और साथ ही कविता अब टाइम से से लेल हमरा सबके जाय के, यानी अखन के लेल मात्रे, आइ के लेल मात्रे, आ फेर बिहान रवि छेबे करे, रवि दिन तो फेर अबे टा करब वही टाइम में 4 से 5 बजे देर, लेकिन अखनो टाइम छै, किछु देर अहाँ सबसे बातचीत करब, तकर बाद गीत संगीत अहाँ सबके लेल रखबे टा करब। लेकिन अहाँ सब बातचीत करे चाहै छी कार्यक्रम में तऽ जरूर हमरा सबके कॉल कर सकै छी। नंबर वएह रहल अछि जे पुरान नंबर अहाँ सबके कहैत आबि रहल छी, 041 5 3 601 और तहिना थी 98 078 47 3 37 से हमरा सबके मोबाइल सेट के नंबर रहल अछि। तऽ जरूर अहाँ सब एफेक्ट कॉल में फोन करके बातचीत कर सकै छी। और आइ संगे कविता सायरी चुटकिला गीत संगीत सब कार्यक्रम में छै राखल। एहि बीच हमरा सबके कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए इनका स्वागत करी छी। हेलो हेलो जी, नमस्ते। जी नमस्ते जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? मोहतरी से। मोहतरी, मोहतरीये से खास? जी। और अपने के शुभ नाम? खुशबू। खुशबू जी मोहतरी से बाजि रहल छी। ओके खुशबू जी, अपने के फुल नेम कहबी तऽ की छै? जी। अहाँके फुल नेम की छै? खुशबू मतलब टाइटल अपने के की छै? टाइटल? हाँ। खुशबू ठाकुर। ओके, खुशबू ठाकुर जी। अहाँ खुशबू जी, अपने ई कहू जे अपने की सब करै छी? नहि कुछो, बैठ के अहाँके अथी देख रहल छी। पढ़ाई लिखाई चलि रहल छै? चलै छै। कतेक लेवल में पढ़ाई पहुँचल छै? 9 में। अच्छा, 9 के स्टूडेंट छी अपने। खुशबू जी, कार्यक्रम में ओना शायद हमरा अहाँ से लागि रहल जे फर्स्ट सोटी बात भऽ रहल है ना? हाँ। कार्यक्रम में अपने की सुना रहल छी आइ? शायरी गीत संगीत हमरा सबके आइ कार्यक्रम में शनि दिन के सुनबे पड़ै छै, यानी शायरी गीत चुटकिला, एहि तीनटा में से एकटा कुछो सुनाबे पड़तै, तऽ की सुना रहल छी? शायरी सुना रहल छी। ओके, ठीक छै, सुना दियौ। चांदनी चांद से होती है, सितारे से नहीं, मोहब्बत एक से होती है, हजारों से। आउ आ चलो, बहुत नीक बात। आब कहू जे गीत प्ले होतै ताहिमे किनका सबके याद कर रहल छी? सबसे पहले अहाँके। धन्यवाद। आ जते सुने वाला साथी हेतै सब। ओके, बाय खुशबू जी, फोन करैके लेल अपने के धन्यवाद। हाँ चलो साथी, हमसब कॉल कर सकै छी हमरा सबके ओना कविता कार्यक्रम में हमसब लास्ट एंड हमरा सबके लकी कॉलर से आप देखियौ के अबै छथि, ओ के छथि ओ भाग्यवान हमरा सबके कार्यक्रम के लकी कॉलर आइ के। तऽ जरूर अपने सब ट्राई करैत रही, अपने सबके लकी कॉलर हमरा सबके कार्यक्रम में फेर कॉल के बने के तऽ 9807874337 पर कॉल कर सकै छी, किया तऽ फोन लाइन एकदम से खुला रहै छै अखन। आ जरूर अहाँ सबके लेल ई 4 से 5 बजे धरि के स्पेशली अहाँ सबके लेल ई टाइम रहैए कॉल करैके लेल, तऽ अहाँ सब कॉल करके बातचीत कर सकै छी कार्यक्रम में। आ कार्यक्रम के लास्ट लास्ट दिस हमसब चलि आयल छी, हमरा विदा लेबे के समय सेहो भऽ चुकल छै, तऽ अपने सबके सम्भव कॉल आयल तऽ हमसब बातचीत करब, आ नहि कॉल अती तऽ अहाँ सबके लेल गीत संगीत सब छोड़ैत आओर कार्यक्रम से विदा सेहो लेबे पड़तै। आ लेकिन काल्हि के लेल अपने सबके किछु जानकारी करा दी जे काल्हि रवि दिन रहल अछि, आओर रवि दिन हमसब गीत संगीत अपना दिस से नहि अहाँ सबके दिस से सुनै छी। आ ओके, तऽ अहाँ सबके प्ले अगर करबाबेके बिहान के गीत संगीत सब अपन फरमाइश के, तऽ बिहान अहाँ सब अपन फरमाइश के गीत संगीत सब आइ राति में सोचि लेब अहाँ सब, और बिहान 3 बजे तक ल यानी 4 बजे तक ल सोचे के अहाँ सबके टाइम है, तऽ सोचि उचि के तकर बाद बिहान 4 बजे से 5 बजे धरि अपन गीत फरमाइश करके कार्यक्रम मार्फत देख सकै छी। तऽ चलू आइ जते कार्यक्रम में जते साथी सब फोन ट्राई केलिए हुनका सब गोटे के सबसे पहिने धन्यवाद, जते साथी हमरा सबके फोन कॉल कऽ के साथ देलिए हुनका सब गोटे के भी बहुत बहुत धन्यवाद, और जतेक दर्शक बिन सब कार्यक्रम देख के साथ दै छी हुनका सब कोई के भी बहुत बहुत धन्यवाद। 1 घंटा धरि टेक्निकली और सपोर्ट केनिहार मित्र दिलीप जी के सेहो धन्यवाद दैत कार्यक्रम के लास्ट गीत अहाँ सबके समक्ष छोड़ैत हम कार्यक्रम से पुष्पा विदा चाहै छी। देखैत रही अहाँ सब अपन television. Have a nice day, take care and bye bye.